कहै छियौ जे एहि ढेरीमे सँ घीच घीच कऽ लऽ जो जरना सबटा चूल्ही लग कऽ राखि दही, तऽ जब तक हम नहि अबै छियै तब तक तू कोनो काम नहि करै छी ने। हमरा से डर आबिया करे, हमरा डर लागत रहे। हँ, एतऽ बाघ हरिण छै। आँय? सब जरनाके वएह समयमे कहलियौ बाबूके टोनि टोनि दै लए, टोनि देलखिन आ बोझा बान्हि कऽ रखै छियै, एतऽसँ ओतऽ तक सबके राखि देलियै। कहलियै पहिले करची मरची जारि लै छियै, तकर बाद अथी करबै। बरसातके दिन छै, आब एहि सबके जारि जुरि कऽ हटा देबही ने। कहाँ गेलियै? गोर लगै छी भौजी। खुश रहू। कहली कि हम जाइ छियै परदेश। परदेश? हँ, 5000 रुपया दितियै कनी। अच्छा, ये कहाँ कहाँ के प्लान केना बनि गेल परदेश जाइके? देखै छियै कते दिन से बैसल छियै घर पर ना, घर पर बैस के की करबै? कमेबै खटेबै नहि तऽ फेर केना घर परिवार चलतै कर? ओ तऽ बुझलियै कमाए तऽ पड़बे करतै। हँ। तऽ पहिले ने कहितियै रहए आँय जे हम बाहर परदेश जेबै, हमरा पाइ दिअ। पाइ घरमे धयल रहै छै कखनो लोकके ओरियाएल रहै छै? पाइ केना नहि धयल रहतै? आँय? जा। कहियो ने अहाँके दै के मन नहि है, बात के घुमाबू फिराबू नहि, चुपचाप हमरा पैसा दिअ, ट्रेन के लेट भऽ टाइम भऽ गेलै कर। देखै छियै 5 बजे गाड़ी छै। किया जबरदस्ती अहाँ बतियाइ छी यौ? आँय? पाइ कथी कौशल्या अथी कऽ कऽ रखने रहै छै तोला कऽ रही। अहीं तऽ जिंदगी भर कमा कमा के देली रुपैआ, तऽ कथी के ले रुपैआ? कौशल्या तर में रखै छियै, बैंक बैलेंस करै छियै? अहाँ आँय? कमा कऽ देलियै तऽ घर फेर नून तेल चलै छै, खेती बाड़ी नून तेल चलै छै तऽ नून तेल के खाय? हमर बहु बाल बच्चा है? हमरा बियाह भेल जे बहु बाल बच्चा छै जे खाय छै नून तेल? अहाँके बाल बच्चा नहि, हमरा छै ने बाल बच्चा, हमर हमर परिवार चलै हम छै। कुछ नहीं छै, हमरा पैसा दिया, किराया भाड़ा ले एको गो रुपया नहीं है, उधर जेबै कर राशन पानी लेबै कर से चाही, बुझलियै? हमरा माथा नहि खाउ, बुझलियै? हम कतऽ से दी रुपया? हमरा जतऽ से चारि देतऽ आना ततऽ से नहि छै दियौ। जहर खाइ ले। पाइ कमा के तऽ देबे करे, तोरे हाथ में देबे आ तू दऽ देबी किराया तऽ की हो जेतौ? चुप चुप, मामा नहि बन, मामा नहि बनती। दऽ देबै किराया, कतऽ से दिए गे? कतऽ से दिए? रखने छी की? जतऽ से दै छलो कमा के ततऽ से जतऽ से दै छै कमा के दै छै, तऽ कमाइ बेरमे तऽ लोक एते रुपैआ आबै छै हाथमे, केने बाटे उड़ि जाइ छै से पते नहि रहै छै। आँय? तऽ देबी किराया तब ने जेतौ, ठीक है ने करे है। अरे की कहै छी, जल्दी कहू ने, लेट भऽ रहल है। यौ, हमरा हाथमे नहि यऽ बौआ, भैया से पुछियौ। नहीं है अहाँके हाथ में रुपया ना? ना। तऽ ठीक है, देखियौ घर में केहन तांडव मचा दै छी। जा जा, मचा यौ, दै छी घर में तांडव। एना किया बजै छियै? देख देख, बाप रे बाप, हेते गो बात के हेते गो बनेने रहै छै, फुसरी से भकन्नरी कयने रहै छै घरमे। तू लबर लबर नहि बाजल कर, बुझली? कमा कऽ दै छै, कमा कऽ दै छै तऽ हम कतऽ से ओकरा भाड़ा किराया दियै? अपन लऽ कऽ जैतै आ कमा कऽ दै छै तऽ घरमे रहै नहि छै। आँय, आबै छथिन 2 महीना से जे बैठ कऽ टांग पसारि कऽ खेलकै हन, से बापके कमायल खेलकै हन, के लोकके कमायल खेलकै? बुझी तऽ फेर केना जेतै एते दूर? केना जेतै? जेना जेतै तेना जेतै। आ जाएगा घर में सब कुछ अथी की नहि बन। हां, झगड़ा झगड़ा लऽ कऽ हम देखै छी। देखी का दै छै एकरा घर में, कथी बुझी? सब कुछ कमा कमा के जिंदगी भर देलियै घर में। आँय, एकरा सबके नहि कुछ कहै छै तऽ जे मन है से कऽ लेतै, जे मन है से कऽ लेतै। सबके सबके फोड़ि फाड़ि दे, सबके फोड़ि फाड़ि दे, सब उल्टा तांडा मचा देबै घर में। कथी बुझै? सबके फेंक फाकि देबै। ई बुझै है कि अपने आप के बड़का हम अथी छी, अथी 30 मार खा। सबके फेंक फाकि देबै, सबके फेंक फाकि देबै, कोनो चीज नहि हम देबै। ले ले आब घर के देख, ले ले घर के तमाशा देख या। जा जा। देख तमाशा। रे मंगला, घर के तमाशा देख। रे, ई की कर रहल छी रे? रे साहब, रे रे, पगला गेली है तू? पगला गेलियै, हम सनक गेलियै, हम सनक गेलियै घर में। देखो सनक देखो, गेलियै, सबके बाप फेंक रे देबै। बाप। रे, की भेलौ रे? फेंक देबै दैबा रे घर में। ले दैबा, देखो ले या। देख लहो। तांडा मचा देबै रे। तांडा। रे, आग लगा उठला तू? जिंदगी भर कमा कमा के देलियै। कथी? आइ जे हम बाहर जाले, परदेश काली जाले तऽ रुपया मांगता, हमरा रुपया नहि, खल्ला ढुकि गेलै, खल्ला ढुकि गेलै। कथी तोरा मंगलही? रुपैआ नहि देलियै तऽ तू एना कथी हम मंगलही? रुपया मांगलियै तोरा बहू से तऽ रुपया हमरा नहि देलक। कथी के रुपया देतौ? कथी के रुपया देतौ? कमा के रहती घर में रे। कमा कमा के कमा के परदेश रहती? कथी भेलै रुपया? कथी से कतऽ जाइ? हैं? है? हैं? अहाँ जे कमा कऽ दै छियै रुपैआ तऽ कथी घरमे खर्चा नहि होइ छै? आ एक सए बेर कऽ कहूँ अहाँके। कथी घर में खर्चा होइ छै? हमर बाल बच्चा खाइ छै, हमर बियाह भेल छै, हमरा बहू छै। रखने छी कहलियै बियाह? आँ? लऽ आबू बहू के, ओकरो खियाम पियाम। जे नहि हमरा चाही, हमरा बंटवारा चाही। याद रे, हम नहि रहब। जते दिन कुमार में खुएलियै से खुएलियै, आब ने कभी जे हमरा खुआ दे पिया दे, हमरा बुझे पार नहि मुआ लगतौ। हमरा नहि खिबे के है, नहि ककरो खाए के, हमरा बंटवारा चाही बस, आर कुछो नहीं। बंटवारा? हाँ। देख लो। हमरा नहीं कुछो चाहिए। बंटवारा हम कह दिया? हाँ, बंटवारा चाहिए। कहलियै कथी के रे बहु भेल? देखी की हो। बहु बहु भेल? भेल तैसे की, तैयो हमरा बंटवारा चाहिए, नहीं तो घर में आग लगा दे। माचिस कहाँ है? देख देख। माचिस कहाँ है? बाप रो बाप। सरवा के लगे छै, फटका लगतै। आग लगा अच्छा दे। दिमाग ठिकाना पर लगा दिमाग दिमाग तोरा ठिकाना पर लगा दे। दिमाग दिमाग हम ठिकाना लगा, खून हम लगा, देख खून लिया, देख लिया। लाश हम गिरा दे, भूल भूल जेबै कि बड़ भाई हमरा कोई। तू लाश गुएबी रे? जते इज्जत कर छै तोरा सब तते सर तोरा पर तू जरूर चढ़ कोई छै। कान फुकल के हन। सर पर कथी चढ़ के छै। अधिकार तोरा? कथी के अधिकार? मंगै छै? कथी के अधिकार? बाप के संपत्ति छै, ओहिमे आधा के हिस्सा छै। दूगो बेटा छै, दुनू के बियाह बराबर पहिले छै। करबी तकर बाद। बियाह नहि करबै, बियाह कर इहे में हेतै, हमर सब कुछ होतै। हम आबै छियै ओकरा बजने, समिति के बजने आबै छियै हम। तऽ जो ना, जकरा मन तया तू बजा कला। बाप रे बाप। कोई कमाइते कमाइते मरे, कोई खाइते खाइते मरे। जे दियौ, खाइते ओकर खाइते दिन मरे। कटि जेतै आ हमरा सबके दिन नहि कटतै। कटि जेतै। जाओ जाओ, जकरा बजा के नहीं। हाँ, बजा के लाबै छी आ तब दूध के दूध, हम पानि के पानि। हाँ, जो ना, जो। जाओ, लाओ। छोड़बै ना एक एकटा ईट ईट कोरा कोरा कहे सब। ए, सबके जो ना, बजा के ला, जो। सबके लाबै छी आदमी के बजा। कोरा कोरा घर के बना छिलै छी। के धैने छथिन से ईट ईट छोड़बै छै। देखियौ, सबटा कप के फोड़ि देलकै, देखै छियै? मैं पहुंचने वाली हूँ, बस हो गया, टिन्नी टोला गली में है। क्या करे, अभी तक गांव में इतना परेशानी चल रहा है मुखिया जी, उधर उससे झगड़ा, उससे बंटवारा, उससे सुनू इतना ना, सुनू ना, परेशान। अहें के घर जाइ छली। रुकिए मुखिया जी, एक मिनट हॉल पर रही है, रुकिए। क्या बोले? कनि अहाँ हमरा फैसला कऽ दिअ, अहाँ सब पंचायत के प्रतिनिधि छियै ना। आँय, हमरा घर में देखै छियै केना केना करै है, कन हमरा बंटवारा कन कऽ दिअ हमरा घर पर चलि कऽ। कितना परेशान। अभी हम मीटिंग में जा रहे हैं, जरूरी काम है ना। मीटिंग बाद में करब, पहले जनता के सुनियो तकर बाद मीटिंग करब। पहले चलो, हमरा फैसला कऽ दिअ। बाबू, अभी मुखिया जी लाइने पर हैं। कोई बात नहीं, मुखिया जी के कहियो आवेला नहीं, मुखिया जी बीच है तऽ अहाँ चलू, चलू अखन। हेलो, कखन? मुखिया जी, हाँ, वही जो मेरे पंचायत का नहीं है मंगल जी, हाँ, तो वही कह रहा है, उसका भैयारी में अभी चल रहा है, पता नहीं क्या न क्या झगड़ा हो गया। बोला जो मेरे चलिए फैसला कर दीजिए। तो मीटिंग में हम कैसे आएंगे? कोई आपत्ति नहीं होगा? नहीं, आना जरूर बोल रहा है, आना जरूरी है। बोलिए ना, बाद में शाम में आएंगे हम। अच्छा ठीक है, देखिए कैसे क्या होगा तो मेरा हाजिरी लगा दीजिएगा, हम शाम में आपसे समझ लेंगे। ठीक है, थोड़ा ये मेरा मेहरबानी है। ठीक है, ओके, बाय। चलू चलू, आइ हमरा फैसला कऽ दिअ। अच्छा चलिए चलिए। बुझलिए? चलिए। हमर भाई भौज हमरा गर्दन काटे पर लागल है अखन। कैसा कैसा आदमी सब है। क्यों, आप भाई के आपके आप छोटा है ना? हाँ। तो एक बात तो हमर बर्दाश्त- शादी बियाह नहीं भेल, हम कुमार बार छी, बाहर परदेश कमाइ छी, बुझलिए? जते रुपया कमा कमा के पठबै छी तऽ भाई भौजाई के दै छी। अभी तक शादी नहीं हुआ है? नहीं, आ ओकरा एकटा बेटी है, एकरा खूब कमा कमा के अपन रुपया तहिया है, बेटी के नाम से फिक्स करे है, आ हम जे पैसा कौड़ी कोनो मांगे छी तऽ हमरा नहीं दे है। दे दो हमरा जे फैसला कऽ जब दिया। वोट मांगने गए थे तो हम तो ऐसा बात देख रहे थे, आपको भाभी को कितना अच्छे बोली बानी सब ए देखते वो थे। देखे में बातें बजते है, भीतर से बहुत अथी है, खराब है, घुनी तर घुनी है, दिल में मैल है जे अच्छा, कारी है, चलिए, उसे कारी के साथ ये उसका दिल भी लालमुनिया मैल है। अच्छे से फैसला चलिए कर फैसला देंगे। कर दीजिए। मरबै छै डंटा छूतल पर की देह हाथ के देह लाल कऽ देबै हम। नहि छै जरूरी मारि खाइके। बड़का भाई पर हाथ उठाबै तैयार भऽ गेल आँय? धकेलक तऽ कस ना छै बोला कहाँ भेल हाथ में उतार, ओहि समय तऽ आदमी के मारियो बैठतै का, मारियो देतै दुनिया से। मार खाइ के तोरा चले हो तऽ मार तऽ नहि गई। देखै छी, देखै छी, देखै छी। कथी कथी बोल। हाँ। अच्छा, ई थुतना के तोड़ बसी दे। हाँ। हरदम पर चट्टी भऽ गेल। काका के पैसे लाकी। नहि, ओहिना आबै छै, ओहिना आबै छै। लबर सूट लबर सलवार बजै। ओहिना आबै छै, माथा में तेल आई। ओ छोट है तऽ रहतै सवा हाथ के, सवा हाथ रहतै। आँय, छोट कखनो बड़ के तर में रहै है। आ देख, सबटा सामान के निकाल के अंगना फेंक देलकै हन। एको तें गो दुआरे- उठा के धरै के छै। तें दुआरे सामान एको समझ गो छियै। उठा के रह दियौ। आओ हमरा फैसला कऽ दिया। ऐसा ये ऐसा आप जो कुर्सी कीजिएगा देखिए। पंचायत में, ये ठीक काम है? घर में हम आगि लगा देबै, टांडा मचा देबै। कथी बुझै? आँय, सबटा बुढ़बा गाँव बुझा बैठू अहाँ। फैसला करू हमरा, बैसू। मुखिया जी। फैसला करू। हाँ, मुखिया ढोलाई जी बाबू नहि छै, इधर आइए। समिति जी है। देख लियौ समिति बाबू जे रहब, सामान सब देख लियौ, अपना आँखि से देख लियौ। वो तो हम देख रहे हैं, मेरा सबटा निकालि के हमर जे भैया ई मंगला एगो बात घर से निकालि के अहाँ फेंक देब बहरा। घर में जे रुपैया लोग कमाइ छै तऽ हरदम रुपैया रखले रहै छै कि खर्चो होइ छै? नहीं, खर्चा तो होता है, और जब कहीं पर कोनो ऐसा समय मुसीबत होता है तो पैसा तो व्यवस्था करना ही पड़ता है। नहि नहि, अहाँ कहू, हमर घर वाला घरे रहै छै, ई बाहर परदेश जाइ छै, आइ तीन दू तीन महीना से घरे छै, तऽ ई कमा कऽ 2-3 महीना पहिले जे हमरा देलकै तऽ घरमे खर्चा भेलै कि नहि भेलै? आँय, अखन एका एक ई हमरा कहै छै हम बाहर परदेश जायब, हमरा 5000 रुपैआ चाही, हम चोरी जाइए करै लए? आर ओते रामायण कहानी हम नहि जानै छियै, हमरा बंटवारा कऽ दिअ बस। सुनिए। ने हम तोहर लेब, ने उ धोके लेना, ने माँ धोके देना। सीधे हमरा बंटवारा बंटवारा कथी के कऽ दियौ? पहिले बियाह कर तकर बाद बियाह बंटवारा। कथी सब हेतै। जब बाँटै के भाई, सुनिए सुनिए, सब शांत रहिए। अखनी दुनू घर हमर अधिकार में है। देखिए, ना, दुनू घर। जो वो कमा के तोड़ देता तोड़ है, देब हम, आप लोग गर्दन का- तोड़ देब आप हम। लोग का पैसा है तो रस्सी गर्दन गिराइए। हम तोड़ देब, रस्सी गिरा। ए, हमरा सबके बंटवारा कर। गर्दन तर आए समिति बाबू। अच्छा ना, आवाज आवाज मेरे सामने में मत कीजिए। बोले, जब एक कमा करके ये बंदा दे रहा था, जब पकड़ो आपको रस्सी। पैसा नहीं नीचे होता नीचे है पकड़ो रस्सी, नीचे तब नीचे। बांट दीजिए इसको बस, आपको पैसा नहीं इसको देना पड़ेगा। अपना कमाया था तऽ किराया बाँटि भाड़ा लौ के ने, लिए। बाँटि लौ ने, ओकरा पर हम जियल छी। एक तो खुद आप लोग जो है सो ऐसा है। रस्सी गिराओ। ठीक है, सामान सब बंटवारा करू। बटे दी चुपचाप बंटवारा करू। आइ नहीं कर ओकरा आधा अधिकार दी ही के ही का। हां बस बाटू घर पड़ोसिया दा। बाटू। अपना घर रहते हम इस पे उठाइए उठाइए, इस पर रखिए। बैठ ले। रस्सी खसा के चट्टे टाटो लगा ली है। टाट की तो हम मिस्त्री भिड़ा के हम सिमटी बालू से देवाल जोड़ेबै। टाटो लगा ली है। ए, सुनिए आवाज नहीं। अपना दिसन जा, ओइ ओइ साइड जा। ओइ साइड जो। अच्छा ओइ साइड जो, ओइ साइड। ओइ जा जा। ओइ पास से पानी आवे के चाही, रास्ता ओनी से एनी से अरे रास्ता। हम ओइ कता में रहबै। जोइ ने ओइ कता तोरा भी। नहीं ओइ ओइ कता पथी नहीं रहबी। ओइ गहूम बताइए। पथी में गहूम भरल है। गहूम के बंटवारा होते, निकल उधर। सुनिए कोई ना। क्या गो है आपको कुर्सी क्या गो आइ है? छोड़ दियो ओइ कुर्सी एकेटा है, एकरा तोड़ के दू फाक कऽ देबै, आधा आधा भऽ जेतै। बस भऽ गेलै। आ, छिट्टा हां दूगो कितना है? कुर्सी चाहिए, एगो कुर्सी आता दालानी पर रखल। तो चलिए एगो एगो पहिले कुर्सी हो बंटवारा गया। करू, जल्दी जल्दी करू, जल्दी करू। देखिए ये झोरा जो है आइ हमर सारी चीज एने ए आय समिति बाबू उचित फैसला करबै। ई नहीं कि मुंह मुंह दे के मुंह वापस भाई। हां राय बाबू ये ललमुनिया जो है दो फैसला नहीं करता है, ये जो है सो एक फैसला नहीं दो फैसला जो है सो बराबरी करता है अपना दूध के पंचायत दूध में। पानी के पानी बा वो हिस्सा बराबर कर दियो बस। हमरा आज इतना हम सबको फैसला किया है, लोटा कोई नहीं दूगो कहेगा। है, एगो लोटा इधर दीजिए। हमर तो चलिए। नुआ लऽ कऽ कतऽ दाल तो ओकरा बहु इसको नहि लीजिए मंगला बाबू का। हाँ। आ, लोटा है सब करू। मटिया तेल रखे ला ई गेल एकरा तेल रखल है, गेल। एकरा या पता चलतै बैठल बैठल जे सियाब दुनू खाइ छलै, हम कमा कमा के भेजै छलियै, सियाब पता चलतै, सियाब एकरा पता चलतै। ये क्या चीज है? देखियो ने की छै। रे ओइ में अथी है का रहरी का दाइल। तो चलिए ये आ, आधा आधा। समिति जी छिट्टा ओनही घुसका देलियै, झोरा ओनही दऽ देलियै, पानि पिए वाला डोल ओनही दऽ देलियै, गैलन ओ तेल ओनही दऽ देलियै, आ ओ मरुआ अथी गहूम के ए पगली देखिए डोल एगो इधर है एगो उधर है। हाँ कहाँ इधर डोल है? ये हुआ आ, एक पानी का डोल ये हुआ। अरे उधर थर्मस है ना। ये है ना पानी तो किसी में डोल एक गो है ना। दऽ दियौ ओकरे, हमरे बाल्टी दियौ, बाल्टी दियौ, लाउ नहीं बाल्टी हमरा बाल्टी नहीं मरदा बाल्टी नहीं लाओ, हम थर्मस रह देंगे हम। ये थर्मस कीमती है क्या? रहत है हमारे। अच्छा ये लोहिया कितना है बताइए? एकेटा है। हाँ लोहिया है ने रह दियौ। इसका भी तोड़ना पड़ेगा। हाँ एकरो तोड़ि देबै, ओकरो रखू। छिट्टा क्या ठो है? एकेटा एकरो तोड़े पर इसको आधा भी करे। तोड़ना पड़ेगा। हाँ, रखू साइड में। ई तऽ और अलग छै कि जेना एक तरफा पंचायती करे ले ले हना समिति। अच्छा ये झाइल कितना है? एकेटा है। इसका भी तोड़ना पड़ेगा। हाँ सबके दू दूटा कऽ देबै बस। देखिए ए, कोनो लेना देना नहीं। चश्मा उतार के न बंटवारा कैल कर, ओकरा दिसन देखो तऽ कते कुड़िया लगलै। आय रतौनी के तोरा धैने छ, यानी सब खरिया ई ई मास ई ई बहनी लोटा एना पंचायती के करतै, के करतै एना पंचायती? ए औरत ज्यादा बकबक मत कीजिए। ज्यादा बकबक। अपना एनी जो अपना एनी, हमरा एनी नहीं रह। ए। रसीदा बंटवारा भऽ ए, गेल। हीरो में हमरा एना तऽ झाँकि हमरा देबौ। नहीं तोरा झाँकि देबौ, हमरा एनी अभी तोरा के दुनू के सियाबो के दुनू के सीधा हम कऽ देबौ। हे देख। कऽ देबौ दुनू के सीधा। जा तू रस्सी साइड, रस्सी साइड पर तब तोरा देखा दै छौ। नहीं दुनू के कपार फोड़ि देलौ तऽ हमरो नाम नहीं। तू हमरा से तोर रे फोटो बनाना ही पड़ेगा। ला फट ला फट ला फट माने के वीडियो बने वीडियो बनबे ला यहाँ पंचायत कॉलेज के वीडियो बने, फिल्म तमाशा भरल रे, फिल्म तमाशा भरल। अरे ये पागल तो भाई क्या कर रही थी? ए, ये क्या भोला कर रही बाबू, थी? आप शांत रहिए, पहले पहले शांत रहिए, हाँ, खाओ। तो फैसला खाएंगे या वीडियो बना के? जब मेरे बात आप दोनों नहीं समझ रहे, दोनों भाई अलग ताने हैं। आए? आपके घर वाली ऐसे रहे, मेरे बात में हम बोले जो दोनों का आधा आधा समान कर देते हैं, जो सज्जा एक समान है उसको तोड़ करके अलग अलग कर देंगे, दो टाक कर टूटे देंगे। वाला रहतै से ने टूटतै। रे, नहीं बात ई मानेगा। जे- हाँ ई जे तीन गो थरिया है तऽ एगो थरिया नहि दैतै, दू गो थरिया दैतै। हाँ दूगो नहीं जाएगा, एगो के एगो भी थरिया तोड़ेंगे। हुआ आ एगो गिलास हुआ, अखनी अकेले न खेतै। सुनिए वो कहाँ है आ अखनी? जब झगड़ा कीजिएगा दोनों तब ये वीडियो बना करके तो हम मुखिया जी को देंगे, और मुखिया जो है थाना पर देगा, अपने थाना आएगा, अपने दुइये डंडा के लगेगा, अपने फैसला हो जाएगा। ओ क्या करेंगे तो? यानी घर के जाए यहाँ थोड़ा घाटी मुखिया जी के देखतियै। क्या करेंगे जब हमारे बात आप समिति को बात नहीं, कौन है ललमुनिया इतना समिति सबको फैसला किए हैं, लेकिन आप लोग नहीं समझते। भऽ गेलै बंटवारा, फैसला भऽ गेलै ना? फैसला हो गया है, हम जा रहे हैं। कहाँ जा रहे हैं? फिर सारा कुछ तो बंटवारा हो गया, एगो चीज मेन बात तो बाकी है। आप कौन सी बचला रे? मेन चीज ये आप है कौन जो सी बचला? यहाँ से लेकर के आप दबाल खींच लिए, इधर आप आयु देवाल नहीं, देवाल तो हम खींचबे करबे, अखने हम सिमटी बालू वाला के फोन कर आप फिर क्या? मेन मुद्दा तो अभी बाकी है। रे कौन बात है बाकी हो? कौन बात है? तोरा बहू में बंटवारा हाय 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 बहू में। हाँ जा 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 तू को कोन बात भेलो ई कोन बात केना ने भेलै रे। सझिये में बियाह भेल छलै तोहर ना सझिया बाबू भेल। जिंदे रहे तभिए बियाह भेल रहे तऽ बाबू के पैसा खर्चा भेल छलै ताहिमे हमरा आधा के अधिकार रे, चाही बाबू, बहुमे। में सुनिए, आज सामान में बंटवारा होता है, पैसा में होता है, राशन में होता है, जमीन में होता है, मकान में होता है, लेकिन आज तक एक बीवी में थोड़े बंटवारा होता तो है। वही तो हम चाहते हैं कि हमको बहु में बंटवारा जा, जा, जा। आधा हमरा चाहिए बहु। नहीं रे बहु में माधा नहीं नहीं नहीं, आधा हमरा चाहिए बहु। नहीं रे मंगला, ए। हम बहु के बिना हम अकेले नहीं रह सुने। हाँ, तो हमहू नहीं रहबै। बहु में बंटवारा नहीं। नहीं, नहीं। दाल नहीं, हाथ देबै तऽ टांग हम लऽ लेबै। जा, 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 हे, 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 टांग लऽ लेबै। आधा हम लेबै लेकिन। शांत रहिए, शांत रहिए। टांग हम लेबै। हम आपको बांट देते हैं, बांट देते हैं घरवाली को। ठीक है, ठीक है, जैसे मेन मुद्दा केना छोड़ि देबै? सझिया में बियाह भेल छलै, केना छोड़ि देबै हम? सझिया में भेल छलै। हाँ, सझिया आधा अधिकार छियै हम, आधा लेबै हम। बीबी में आपको उसको बहू में आधा चाहिए ना? हाँ, आधा चाहिए। बस शांत रहिए, 2 मिनट शांत रहिए, आपको हम आधा बांट के उसमें भी दे देंगे। बाप रे बाप, बुझ आज बहु में आधा ले तैयार है का? मुखिया जी, ये तो समस्या बहुत गंभीर हो गया है, बहुत जटिल हो गया है। वो जो मंगला है ना, ढोराई बाबू, हाँ, उसी दोनों भाई का इतना झगड़ा हो गया, सारे सामान हम बांट दिए, जगह जमीन भी बांट दिए। हाँ, अब एगो उसका ढोराई बाबू का हाँ, घर वाली है, तो मंगला कहता है जो उसमें हमको आधा। क्या क्या बोले आप? हाँ, वो बोल रहा है जो आधा हमको देने के लिए, तो क्या करें इसका? अच्छा, बहुत अच्छा आप सेंस लगाए। ठीक है, जो आप कहे, जैसे कहें वैसे ही हम बुद्धि करेंगे। ठीक है। अरे, बहु में बंटवारा नहीं ए, दो। लऽ के रहबै। नहीं देबो। चीर के बीचे बीचे चीर देबो बहु के, लऽ लेबो आधा। नहीं दे। लऽ लेबो आधा आधा। शांत रहिए, आपको आधा चाहिए ना? हाँ। आप नहीं दीजिएगा ना? कथी? आप अपना बहू को तो नहीं ना दीजिएगा आधा? ओ कथी तो? हम बहु किया देबै? अच्छा, हम ठीक है। बहु पर किया देबै? ठीक है, आप आँय? नहीं दीजिएगा। नहीं कथी? देबै तऽ जबरदस्ती हम घीच के लेबै। अरे, जबरदस्ती घीच के लेबै। जा, जा। फेर हमरा बहु के जेल में फेर जा। उखड़ जेतै, उखड़ जेतै। उखाड़ जाएगा, पहले सुनिए ना। रे, हमरा बहु के डेन जो उखड़ तऽ फेर पैदा केना धरतै? इसका नाम क्या हुआ? ए, सैंती देवी। सनिचरी देवी। हाँ। तो इसको जो है सो बस 2 दिन के लिए हम अपने पास ले जाते हैं। आप अपने और पास- मुखिया जी फैसला करके और बस वापस कर देगा, क्योंकि वैसा है तो मेरा मुखिया जी का बहू मर गया है ना, तो ऐसा ऐसा केस तो खोजते रहता है, इसीलिए चलिए हाँ, मेरे मुखिया जी जाओ, के लऽ पास। जा, लऽ जा, जा, जा। हे मुखिया, ला जा। हे समिति जी, ला जा। हमरा बहु के वापस करू ये। लऽ लऽ जा। साला। लऽ ला। आय। ले ला ने, हमरा भोग देला ने, अपने भोगला ने, हमरा भोग देला ने, अपने भोगला। लऽ ले ना। ए, हमर बहु के उठा के लऽ मुखिया के दिएला। हाँ, बढ़िया है, रहता ओते। आब नीक भेलै, आब नीक भेलै, सब कुछ के बंटवारा भऽ गेलै, बहुओ के बंटवारा भऽ गेलै। जो सरवा नीक नहीं होता रे। हाँ हाँ, तोरा बड़ नीक होता। रे, नीक नहीं तोरा होता। हमरा किया नहीं नीक होतै? हमरा किया नहीं नीक होतै? आब चले परदेश। ए, तोरा घुनाटी धरतौ रे। तोरे तोरा लकवा लकवा धरता, धरतौ तोरे रे। चुनकी धरता, तोरा हैजा धरता, मलेरिया धरता कर तोरे धरता, टीबी बीमारी है। जाइ छै अब, टाटा बाय बाय। ऐसे एम्हर नहीं आबे के चाहिए। अगर एम्हर तऽ टांग हाथ तोरा हम तोड़ि देबो हम दुनू के। रे, नीक नहीं होतौ तोरा भाई के हिस्सा में आ टांग अरे लही रे बौ के बौ गे दाई, गे दाई, गे गे, तू मैं के बिना केना करबी गे? सब गलती तोरा भेल। कहाँ दुन मुखिया जी के पास में गेले हन तोहर में। मुखिया जी के पास में नहीं जाए ने, मुखिया ठीक करते, कहाँ करते, तो कोनो ठो ठेकाना नहीं है के, कोनो ठो ठेकाना। लोए है मुखिया लग। हम बहू के बिना नहीं रह गे गे, अपना बहू के बिना नहीं रह गे गे बेटी, गे बेटी। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, हम्म? देखलिए ओ भाई कते बड़का दुश्मन निकललै आय रे। आधा आधी तऽ बंटवारा के के जर जमीन के, बर्तन बासन सबके आय, आ बहुआ में कहलकै आधा आधी हम करबा। बुझक तऽ बहु में कहीं आधा आधी भेलै हन आय? आय सब कहियो जुगे में भूरना है। आ से देखियौ, ओहि खातिर दुनू माय में ओहि खातिर दुनू भाई में लड़ाइ फँसि गेलै। आ ओ समिति बाबू जे रहे फैसला कयला से मुखिया जी खातिर जे उठा कऽ लऽ गेलै हमरा बहूके, बुझलियै?